मीट मांस मछली के फेल क देतै। लऽ लिअ हमर कोकरा, कोकरा लेबै यै, लऽ लिअ कोकरा सस्ते सुबिस्ते में। कोकरा के आगे माछ माउस सब फेल छै। कोकरा जे एक बेर खा लेबै तऽ माछ माउस के अहाँ बिसैरे जेबै। कोकरा लिअ यै, कोकरा लऽ लिअ, लऽ लिअ कोकरा। ये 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 कोकला बल ये ये कोकला बली हमरा दिया ने कोकला ये। है है, प्रसादी के तोरा हम दऽ दियौ आय? ये ये हम खाली देबै, हम कहे के मतलब हम खाली देबै। हमरा चलू ना हमरा अंगना, हम खाली देबै। तो खरीदबी? हाँ। अच्छा, तोरा अंगना जाए पड़ता है? हाँ, ये हम दादा खरीद देते हमरा, चलू ना जल्दी चल। तो खरीदो के ना? हाँ ये। अच्छा चल। जल्दी चलू ना, आओ ना, आओ ना। कोकरा लेबै यै, कोकरा लू, घोंघा लू, जल्दी आ, जल्दी आ। सितुआ लू, जल्दी आ। सस्ते सुबिस्ते में लै जाय जाओ। भैंस पन्हाइ नहि छै। आय? भैंस नहि पन्हाइ छै काका। सरवा नहि तन भैंसी पन्हाइ नहि आउ? नो। अरे भैंसी कहिया बियलौ से? कनी भऽ गेलै, 4 दिन भऽ गेलै काका। कोन बच्चा हौ का? पारा छै। और सरवा अपने पारा नहीं तो रहै छै, तें दुआरे न जे है पारा जे है बच्चा देल कोन भैंसी। अब लथाइरो फेकै छै आ बच्चा के पियैये नहि दै छै काका। देख भैंसी पन्हाबे के जे आइडिया तोरा बता दै छियौ से। बतैयौ ने काका। गरम पानी जे है कऽ कऽ, हाँ। बुझली, आ बढ़िया से जे है भैंसी के अरुआर के धो दिहन छिमी के। हाँ। हाँ, आ ओहि में करुआ तेल लगा कऽ छिमी के 2-4 बेर पन्है है, बुझली? तो पन्हेतै काका। तकर बाद डोल भिरा कऽ, हाँ। आ दुनू हाथे गोय गाय गोय गाय गोय गाय कऽ कऽ दुहि लिया भरि। लथाइरो फेकै छै से काका। देख रे, तऽ रसरी कथी लए रखने छी? रसरी पर से ही पिछला टांग में बांध कऽ, बुझली? हाँ, सर। आ दोसर का टांग में छानि कऽ बांधि दिहे आय, आ एक केवनी मारबी पीठी पर लुप सही हेक देतै, आ तकर बाद तू ओकरा दूध दुहि लिहे। दूध बेसी होइ छै, अखन थन लागै छै, फाटल गेल। हाँ तऽ पैलोठ माल हौ न रे आय, अरे। ओ बात होबे करतौ। कतऽ लऽ कऽ जाइ छै? हैया बच्चा, जे हमर दादा कहलियौ सएह बात। दादा, दादा हम आनि लेलिए। अरे सरबा, अरे ई तू कथी लऽ एलही आय? न बैंड बराती हौ, न कोनो जे है बाजा बजै है, न कोनो गाड़ी हौ, न कोनो घोड़ा हौ, तऽ फेर ई सुने सुने में कहाँ से उठा के लऽ एली रे? जा, एहिमे गाली घोला के कोन जरूरी है कन? हम एकला देखलिए लचता में, अकला छोजे लऽ एली अपना घोल पर। बुझियौ रे, रे बियाह जे अखनी हम करबै तऽ गाँव घर के लोक देखतै तऽ हमरा थूक दऽ देत आँय, जे एहि उमर में बुढ़बा बियाह कऽ रहलै है। आँय, तू अभी किया लेली एकरा आँय? ओ के कल बियाह के बात कोले छक, ई कोकला वाली है। ओ कोकरा वाली है? हाँ, कोकला खरीद जा। है, जल्दी लेबै तऽ ले ना। कोकला खरीद जा, खरीद जा, खरीद जा हमरा। लेकिन कोकरा से बढ़िया तऽ कोकरा वाली नीक लागि रहल हन हमरा। हाँ। ठीक छै? हाँ ठीक छै। कोकरा वाली? हाँ। देखिए देखिए सूत्र भिरा कऽ देखियौ ने तऽ। है, कोकरा लेबै कि नहि लेबै कि जाउ? हम झूठो के टाइम बर्बाद कइने छियै। नहीं ये, नहीं ये, नहीं ये। तऽ लऽ कऽ जल्दी लू ना। अरे कोकरा तऽ हम बुआ रख रख रख। अरे कोकरा तऽ हम लेबे करबै, लाब तऽ लू, लेकिन जल्दी लू। अपने से जे गप सरक्का नीक जकाँ हेतै तकर बाद ने। दिल में देखियौ, जखने घेंट में घेंट मिले है हाँ, तखने भेंट होय आदमी के, बुझले कि नहीं? देख कोकरा, देखियौ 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 कते नीक कोकरा, देखू तऽ। कते के भेल ई? आँय, ये कते के भेल ई? भेलै 500 के। 500 के? हाँ, एकरा सब लेबै से। रे बुझियौ कि अहाँ कोकरा हम लऽ लेली। बौआ जा, जाउ पढ़ूगा पढ़ूगा। फिर टाइम भऽ गेल। कोकला लेबक नहीं? रे कोकरा लेबै तऽ खेबे करबी जल्दी न। लू, देखी छिना ई सब। ओ तो कोकला लो लिया। सिलेट लगा पड़गा। ठीक है। जो जो भैंसी दूगा तू जो। हमर आपसी कलेजा बात घाट में घाट करै छै काका। कखनो ई आपसी बात में नहीं ने रह। जो ओए। जो, देखने छियै अर्जेंट बात कऽ रहलियै हैं। ओ दादा, कोकला लो लिया। जो जो से पड़गा। ठीक है। अरे कथी सब में लागल छी? लेब तऽ जल्दी लू ना, देखियौ तऽ कते नीक ताजा ताजा छै। अरे ताजा ताजा। लेबे करबै अहाँके कोकरा। सुनू ना। कथी? कहली कि कथी? हमरा पास एगो समस्या है। समस्या? हाँ हाँ। कोन समस्या? जो अपने हल कऽ देबै तऽ बुझियौ जे हमरा जे कल्याण भऽ जेतै। कोन समस्या जे हम हल कर सकै छियै? अरे 2020 में करोनिया बीमारी नहीं आयल रहे? हाँ। करोनिया बीमारी। हाँ। तै चपेट में हमर बहू जे अलाय चलाय में टून दही चलि गेलै। आ तहिया से बेठुल्ला नहीं हम जे या आगि जोड़ि कऽ बैठल रहै छी आ टुक टुक जे मौगी सबके मुँह निहारैत रहै छियै जे के हमरा कहत घरवाला, के कहत हमरा घरवाला। हाँ। लेकिन कोनो धोछिया के बेटी नहीं कहैया। है। बुझली? पगला उगला गेली हन आय? एहि दुआरे। एहि उम्र में बियाह करब? ताहि दुआरे अहाँके ई बात हम कहि रहल छी। हमरा से? हाँ, किया? हमर मुँह कान देख कऽ दया दृष्टि अपने के अबै है तऽ हमर कनिया बनि जाउ। हाँ? हाँ, बड़ सुख देब अहाँके। है चुपू। हाँ। अहाँ के जे कनिया बनब तऽ फेर हमर घरवाला के की होतै? उ केकर से बनतै? छोड़ू ना, ओ अहाँ घरवाला दोसरा बियाह कऽ लेतै। जखने अहाँ लग में नहीं जेबै तऽ ओ दोसरा चीज खोजतै ना। आँय, अहाँके जे 2 लीटर का दूध दुनू टाइम, भैंसी है 4टा भुल्ली। हाँ। 4 गो भैंसी? 4 गो भैंसी भुल्ली है। तकर बाद जे 7 कट्ठा घरारी, बिचला चौक जे है फ्रंट वाला, जहाँ टेम्पू रुकै है, मैंने फ्रंट पर है ना। हाँ, कमी नहीं देने भगवान। 14 बीघा तक खेती है हमर जे ओतऽ पर टिन्ही टोला पर जे बसै है का, बुझलियै? अच्छा। ओतऽ रखबार के दऽ देने छै का बटैया करे लए। ओ, ई तऽ बात ठीक है। कोई खा पिया ले नहीं, राजपाट ओनाहिते भम पड़ैया, कोई देखे सुने वाला नहीं। अहाँ रानी बनि कऽ रहब, बुझली? कसम खाउ, कसम खाउ ना जे हमर बहू बनबै कि नहीं बनबै। तो कसम मत हाथ धोके खाई है। धक धक करने लगा वो मेरा जियरा डरने लगा। कोन बात से जीरा डरे है क्या? जीरा डरे के मतलब है कि देखियो नया नया जे है लोग सब अबे है ना सामने में त दिल डरा जाए है अंदर से जे केना हम प्रपोज करबै, केना। देख देख। अहाँ के चिल लेला, अहाँ के चिल लेला कोकरा। देखियौ ये हमरा टांगे में धऽ लेलक छलियै। आइ कोकरा बानी। की? अच्छा जल्दी बताबी, कोकरा लेबे कि नहीं लेबे? हाय देखू ने, कोकरा तऽ लेबे करबै। बुझियौ पर कोई कोकरा भऽ गेलै। तो पैसा दिए ना ता कोकरा हमर लेल, तो पैसा दिए ना ओकर। कते कोकरा, कते कोकरा? 500 के है। 500 के है तऽ हे आलिया 2000 आलिया देखू। के my के my, 500 के कोकरा छलै, अब के बदले 2000 पकड़ा देलका है। अब ई पैसा वाला पार्टी है। लिए तऽ कोकरा यार हेबे हा, राखू की हम जाइ छियै। हे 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 हे, उधर कहाँ जा रहली है रे? यहाँ कोकरा देलिए तऽ कोकरा बनेतै के? आय चलू ना, नीक से प्याज के छील कऽ आ मसाला हलम हल्का पीस कऽ आ बढ़िया झोरिया कऽ बनायब। हमरा घर जाय पड़तै कि हमर कोकरा बिका गेल तब हम घर जेबै इहो ना। लाथे हमर घरो दुआर देख लेबै। अब कनी गप सड़क्का हंसी मजाक होय के चाही, मन आदमी के अथी रहै है। अच्छा ठीक छै, चलू देखै छी अहूँके घर दुआर। आउ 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 आउ। अखनी से मोगिया के खोज रहल छी आ मोगिया कत्ता लापता है, नहीं पता है से नहीं जान। आय 2 बेर हम डोका बेच के घर से चलि एली आ मोगिया के 2 किलो कोकरा देलियै जे ओ कोकरा लऽ के कोन अगला में बैसल है, कोन गली में ढुकल है से नहीं जान। आय भिनसर से हम तबाह भेल छी, परेशान भेल छी, कतऽ चलि गेलै नहीं चलि गेलै से नहीं जान। अमल दादो छीन अमल के खत चल गया। आय जखन से कोकला वाली एले हन तखन से ओकर पछोल देने है पछोल। आ कखनो कहे छला कि हम ला जाए ला घोल में पले ला, आ घोल में जाइ छी तऽ घोल से बाहर कऽ दे है पले ला। आय बुझक तऽ घोल में घुसिया ले है ओकला छाते हाई ले ही ने कऽ ले। हाँ ले। चौरा पट्टी वाली, बाप रे बाप, पता नहीं कतऽ चलि गेलै। बौआ। अहूँ काक ना की बात? कहलियौ कि एकटा जनानो आयल छलौ इधर कोकरा बेचै ले। कोकला हुआ हो एल चले ना कोकला वाली? हाँ। हुआ, हम तो ओकरे बजा के आनने चलिए, हम कोकला खा दे ला। कहाँ? लेकिन एगो बात कहिया। की? एक ई बात ककरो ने कहियो, कोकला वाली के हमर दादा ने 500 को कोकला चले तकला 2000 को रुपया देलकै। 500 के कोकरा के 2000? अरे बाप रे बा, ई मौगी तऽ लोभी है। हमरा कुछ समझ में ना आगे कह आगे कह आ आगे चुनक ना हाँ। 2000 देलकै ना तऽ कनिते कोकला वाली फंसि गेलै आ हमला दादा छाते गोल में है कना खैन बाप रे बाप हमरा कुछ समझ में ना आवे मौगी के जे कोई 10 रुपया 20 रुपया ज्यादा दे दे तकरा साथे कुरकुरे खाइला पार्ले जी खाइला चल जाए एकरा तो 2000 रुपया दे देलकै बाप रे बाप ओते बे ना चुनक ना की? और की सब बेले छै की सब हमर दादा एगो चौक पर छै पेप्सी मंगेलकै हाँ और पेप्सी में पाइप दो देलकै दूगो आ छुल छीन हमर दादो पी लेलकै आ छुल छीन वो मौगी पी लेलकै अरे बाप रे बाप साला शादी के 7 साल भ गेल आइ तक कहियो हम पेप्सी में पाइप लगा के दुनू प्राणी नहीं पीली आ ई मर्दाबा ई मौगी ई हमरा छोड़ के बुढ़वा संगे पेप्सी में पाइप लगा के पिए आ चुनक ना चुनक ना हाँ। और एगो बात कहियो की अखन की कहले हमर दादा की करे गोल में गेले आ टीवी में मलपीत वाला फिल्म देखे बाप रे बाप आइ तक कहियो हम ओकरा सिनेमा देखावे ला नहीं लगलिए आ मार पीट वाला सीन देखा रहल है बाप रे चुनक ना चुनक ना और की बस सब बस बस ए चुनक नहीं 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 ये बात ककुलो ने तू कहियो बस नहीं रहे दे रहे दे एते तक बात रहे दे अब हमरा सुने के क्षमता नहीं होता हमरा हमरा हार्ट अटैक चले तो जा। हार्ट अटैक चले तो बउआ हाँ ई बता कहाँ दुनू है कन कहाँ सीधे तू हमरा स्पॉट पर ले चल ये हमले गोल में है ना हमला दादा छे हमला दादा छमे स्पॉट पर सीधे ले चल अब ना तो तोला दिखाइए दे छियो अब अरे तोरा से तक मेरे हाथ जाता ओकरा अपना हाथ से ललेटी दबाता ओकरा हम यमराज से भेंटी कराता और ढोलपुर का पूरा ताकत दिखाता अगर तोरा से तक मेरा हाथ जाता हाँ हाँ हम एकर सिया छिया हमरे ललेठी दबा के हमरे ललेठी तू तोड़ देबही सब हम तोहर ललेठी तोड़ देबही तोहर ललेठी तोड़ देबौ हाय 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 केकर से केकर से जा तू केकर से छै ई मौगी के सिया छिए और केकर से छिए अहाँ एकर से छियै हाँ है है तऽ जाउ ने तऽ जाउ ने अहाँके कोकरा तऽ हम लऽ लेली आँय आ पाइयो दऽ देली गिमिया गिमिया रे बहुत पोता रे बदल खसवा बुढ़वा बदल जा, खसवा जा, जा, लागि जा, गेल जा। ओते काल से हमरा चांद तारा देखबै छलै ग हां चांद के परला छलै ग अखन कहै छै जो न जो न हमर साथे देखते माधर हैं तऽ जाउ ने स्याह गेल अहाँके नहि देखलियै आँय? उ तऽ हम गई देखलियै। गई मौगी मौगी अहाँ- तोरा कोई जे 10 20 रुपया दऽ देहु बरहा के तो तेकरे पीछे तू लट्टू भऽ जाइ छी आ नहीं। से के भूल जाइ छी से कोई नहीं नहीं। घर पर धिया पुता जे है दूध पियला कोने है मम्मी मम्मी करैत रह तू जे निबुलवा संग रंग रसैया नहीं ये हम नहीं के लिए यह बुढ़वा रसला बुढ़वा है एकरा कोकरा हम बेच के हम जाइ छलियै तऽ आउ ने बोलू अहाँके अपन घर देखबै छियै आ घर में लेलहुँ तऽ पेप्सी रे बिस्कुट रे की रे की दूर भगले सठिया गेल देखो हमरा नहि कुछ मालूम सठिया कुछो गेल नहि भेलै एखन सठिया गेल तक। हनीमूनो नहि भेलै सोहागो राति नहि भेलै लाज शर्म तोरा करती लाज शर्म तोरा करती होय है एको दी लाज शर्म होय है बेटी पुतौ के उमर के है तकरा साथे तू चाँद के पार आ तू अथी करै छ की कहै छी बिलला भेल है मन हमर बुझली केकरो देखै छियै तऽ बुझाइया कि हमर बहुए है दादा चुप्पे लहो एकला नंग ओकल मोगी के छा चल लेले हन माइलत माइलत तोला ठीक क देता हमरो पता है हमरो पता है ऐ, चल चल घर चल घर चल आय के बाद जे है तोरा कहियो ने घोंघा कोका बेचला कबो हम ही बेचबै तू घर पर रहिया धिया पुता के तू पालन पोषण करिया हम अपने बेचब चल सही में कह कोनो बिजनेस में मौगी सबके नहीं अथी करे के चाही रुकू ये ये रुकू ये कतो छै लुकते आ कतो छै लुकते रे बात सारे करै बा है आइ, देखलिए देखलिए अहाँ सब हम्म? कनिके देर में के के हम काटि देतियै चक्कू से आ कि ओकर स्नेहा के गड़बड़ा देलकै देखलिए ऐं? अखन तो नहि तोरा लाज छला मोय आय बुल भेल जाइ छ नाक लगले ह अरे कहै उमल के मतलब हौ रे की कहै के मतलब हौ कम से कम उमल पर ख्याल कल आ छौली मांगी के पाछे भागत रह यहाँ शर्मा जे भर के रखन आय यहाँ मर्दबा के चुस्किया के अंगना में ढुका देलक आ मौगी के उठा के लगल चल, चल, दे, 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 चल, दे, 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 हमरा दे, दे। कहियो तू दादा। शौक नहि- कहियो नहि शौक पूरा होय देबे कहियो नहि शौक पूरा होय देबे का देखलिए यहाँ सब आय कहलिए बुढ़िया मरि गेलै तऽ बाँकीके जे जिंदगी है तऽ खुशहाल से कटती आँय कतहु कोनो फाटल पुरान छलै तऽ अपन घरवाली बना कऽ रखतियै जार केहुना कटित आ से देखियौ कपुतनरहा पोता हमर जे बातके गड़बड़ा देलकै हमरा नहि सुख करे देत बुझली कि नहि अहिना हमर बुढ़ारी अलाइ चलाइमे चलि जेतै।